नागरिकता विधेयक पारित कयल जेबाक माग रखैत नागरिकता विहीन संघर्ष समिति निरंतर प्रदर्शन करैत आबि रहल अछि। बृहस्पति दिन सेहो समितिक अध्यक्ष इंजीनियर जीत साफी के नेतृत्व में काठमांडू में प्रदर्शन कयल गेल अछि। ओ सब नागरिकता विधेयक पारित क तत्काल एन आनल जेबाक माग करैत किछु महीना से निरंतर दबाव दैत आबि रहल अछि। ओ सब विभिन्न नारा लिखल प्ले कार्ड सहित प्रदर्शन केने छल। आँखि में काला पट्टी बान्हि कऽ प्रदर्शन में उतरल समितिक अध्यक्ष साफी राष्ट्रपति विद्या भण्डारी प्रति आक्रोश व्यक्त केने छलनि। एहिसँ पहिने दुनू सदनसँ पास कऽ कऽ भेजल गेल विधेयक फिर्ता कऽ देने कहैत ओ आक्रोश व्यक्त कयलनि। लाखों युवा सभक नागरिकता विहीन बनेबाक षड्यंत्र भऽ रहल हुनक आशंका अछि। राष्ट्रपति दुनू सदनसँ पास भेल नागरिकता सम्बन्धी विधेयक साउन 29 गते फिर्ता भेज देने छलथि। विधेयक के फिर्ता भेला बाद गठबंधन दल फेर जहिना के तहिना फेरसँ प्रतिनिधि सभासँ विधेयक पारित कराबऽ सफल भेल अछि। एकरा बाद राष्ट्रीय सभा में पहुंचल विधेयक विधान व्यवस्थापन समिति में पुनर्विचार के लेल भेज देल गेल छल। विधान समिति सेहो बहुमत से पारित कऽ कऽ फेरसँ बृहस्पति दिन राष्ट्रीय सभा में ई विधेयक के भेज देलक अछि। अब राष्ट्रीय सभा में ई विधेयक निर्णयार्थ प्रस्तुत कयल जायत। नागरिकता नहि भेलासँ विशेष कऽ कऽ जन्मसिद्ध नागरिक के संतान सबसँ बेसी समस्या भोगैत आबि रहल अछि।